नमस्कार, जय हिंद, जय मिथिला। अहाँ देख रहल छी स्टैंड विथ मिथिला। हम छी ऋषभ और देखियौ ई आयल है एकटा हमरा सबके पार्सल। शायद ई पंप छै, हमर सबके ट्रिप लए हमसब मंगवेने रहौं तऽ आइ आयल है। लगभगमे हमर सबके 10% तैयारी भऽ चुकल छै। देख देख सकै छी अहाँ सब। अगर जँ 10% भऽ गेल छै तऽ 90% बुझियौ हम कऽ लेबै। चलू एकरा फटाफट ओपन करै छी। एतऽसँ ओपन हेतै भाइ? चलू एकरा ओपन करै छी। शायद ई ओपन छलै हे अमेजॉन भाइ ओपन करि कऽ भेजै छथिन इहो सब। हमसब तैयारी करि रहल छी तऽ ओकर वीडियोके अपडेट अहाँ सबके आबि रहल है धीरे धीरे। मुक्तिनाथके हमर सबके ट्रिप अइ और ज्यादा दिन नहि, किछु दिन बचि गेलैए। काफी भारी सेहो छै, बाप रे। ई देखियौ हमर सबके, एकर नीचा राखि दै छियै। एहिमे आओर किछु तऽ नहि छै? नहि छै, एकर वाशर छै, निकालि दै छियै एकरा। हमरा बुझाइए सीखऽ पड़तै एक बेर कि इंस्ट्रक्शन तऽ बुझाइए देल हेतै एहिमे। तऽ देखियौ, ई छै हमर सबके पंप, यानी हवा देबऽवला मशीन। रेयरमे अपना हमरा सबके यूज आबि सकैए ई। मानि लिअ गाड़िए पंचर भऽ गेल चाहे किछु भऽ गेल तऽ टायरके, गाड़ीके नहि, टायरके। अच्छा, एहिमे हवा सेहो एना पैरसँ दबाबऽवला छै। यूज कऽ कऽ देखै छियै एक बेर, हालाँकि हम आइ तक यूज केने नहि छी। तऽ हमर सबके जाहि हिसाबसँ तैयारी चलि रहल छै, अहाँके फुल डिटेल ई वीडियोमे भेट जायत। तऽ अहाँ सब जरूर एकरा देखब आओर शेयर करब, कियाकि जे लोग जेथिन ट्रिप पर तऽ ई चीज तैयारी केना केना हमसब तैयारी केलहुँ हेँ, तऽ हुनका सबके सेहो मदद भेट जेतनि कि केना की तैयारी हमसब कऽ रहल छियै। तऽ ठीक छै, बनल रहू। हर वीडियोके अपडेट हमसब दैए रहल छी धीरे धीरे आओर दैत रहब। मुक्तिनाथमे आओर की सब हेतै, ई वीडियोके माध्यमसँ अहाँके हमसब जेहो तैयारी करि रहल छी पूरा डिटेलमे भेटत। लेकिन केना जेबै हमसब, कतऽ रुकबै, कते खानामे हमर सबके पाइ लगतै, नेपाली पाइ, आओर कोन जगह रुकऽवला छै, ऊपर जाकऽ ऑक्सीजन लेवल की छै, तऽ पूरा हर तरहके अहाँके जानकारी ई वीडियोके माध्यमसँ भेट जायत। तऽ देखैत रहब जरूर स्टैंड विथ मिथिला।